मोबाइल ले। नहीं हम नहीं देब मोबाइल। जगह जा, हम नहीं देबो देब। मोबाइल के नहीं देब साफ मोबाइल, करे जा, निकाल। नहीं देब हम। तैयो ई मोबाइल निकाल के अब फुसर फुसर दो के साइन में जाकर बतियाइत रहैया। हाँ, आ जखन हमरा काज के बेरी आबैया तऽ हम मोबाइल खोजे तऽ मोबाइले नहि। लेब नहीं रे मर्दाबा, लेब नहीं। हमरा नैहर में हमर भाई भौजाई किन के दे रहे तो तोरा की जाए बतियाई छी तऽ। गे सुपत तऽ तिलक के पाइ तोर भए खा गेलौ। हाँ, आ तोरा मोबाइल खरीद के देतौ कि हमरे वाला रुपैया चोरा चोरा के मोबाइल खरीद ले छै? और रुपैया के हम आग में जारू टुनकी में लगा बजर खसाऊ ना। आओ तोरी के हमरे रुपैया चोरा के आ ई मौगी किछ से किछ खरीद ले आ जे पुछियो ना त कहते हमरा नहिरे में दे, नहिरे में देला। तोरी भाई नहिरा में दवाई खाइ के उपाय नहीं होकन आ तोरा पाइ दे हो। आ आ दे दे मौगी। आब कह, आब कह तोरा हम की करी, की करियो? आब कह, आब ओतै मारि दियौ तोरा। ये दीदी मार सब, ये दियौ। दीदी सब ये दौड़े जा जाए, मतलब हमरा मार देतिए। के बचत वाला, के बचत, के बचत? मोबाइल के हम खोजे छी आ तू लोग ये हमर नैहर के देल मोबाइल है तो तोरा कैला देबो? हां हो गे मौगी के नैहर के तोरा देल हो, नैहर में देलको तो तोरा हमर मोबाइल। भाई भौजाई देले ह बजर खसाऊ ना टुनकी वाला। हाँ हाँ, भे भौजाई के की उपाय हो? हमरा भाई बाप के कैला नहीं उपाय रहे, हमरे भाई भौजाई बांस देलक किन के तो घर बनैले। अरे तोरी के गे भले बांस देलको तोर भाई भौजाई, हाँ, लेकिन किराया तो ट्रैक्टर का हम ही देलिए गे। किन्नो ने देवाय हम अहाँ के मोबाइल। जा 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 जा, मोबाइल में फोन आयल है, फोन आयल है, कनी लाइन में बतियाइ छै गे। देखिए बतिया ककर हमर फोन आयल। फोन दू। ये हमर मीता के फोन आयल है, देखी देखी। हेलो मीता, की यौ केना केना फोन केलहुँ? अहाँ कहलहुँ मिता जे कखन से फोन कऽ रहल छी, फोन किया नहि उठा रहल छी? बेर बेर फोन किया काटि दै छी अहाँ? यौ मीता, हम कहाँ फोन काटै छी? मोबाइल रहै छै हमरा कनिया हाथ में आ इहे फोन काटि काटि दै है कन ककरो आबै है तऽ। हाँ, की कहै छी, हर हमेशा लागल रहै छै टीवी सीरियल देखै में। हाँ, आ ककरो फोन आयत तऽ काटि देत। कहलहुँ मिता, हम अहाँसँ मिलऽ लए चाहै छी, कनि 5 मिनट के समय दैतियै तऽ बढ़िया रहितै। फुर्सत नहि अइ, 5 मिनट के समय दियौ ने। अच्छा तऽ आउ ने मंदिरे पर दुनू दोस्त मिलै छी एक जगह। ओ मंदिर पर मे? तऽ ठीक छै, आउ ने मंदिरे पर मे, हमहूँ अबै छी। कते देर मे पहुँचब? अच्छा अच्छा ठीक छै, अबै छी हम मंदिरे पर मे। ठीक छै, राखू। या बात हो गेल तऽ लाउ हमर मोबाइल ला। ई तोरी के देखली नहीं अखन कांच के फोन आयल छलै, मीता के फोन आयल छलै, कहलकै मिलब अहाँ से। हाँ, तू हर हमेशा मोबाइल के फोन किया काटि दै छी गे? हम सीरियल देखैत रहै छी, बीच में फोन एतै तऽ हम काटब नहि। बुझब गे, सीरियल देखै ला टीवी छै कि ई मोबाइल छै कि? चुप रहू, हमर मोबाइल लाउ। अहिरौ बा गे, छोड़ ना मोबाइल गे। कैला छोड़ब? लाउ, हमर है ना। तोर मोबाइल ले ले, तोहरो तो ले रख मोबाइल के, एकरा बेमारी देने बेमारी छै। तोरा धइल लियो। हमरा बेमार दे अखन के हम जे ने से कह देबो तोरा। आ जो खाना बना कर जो। ठीक है, अहाँ जतऽ जाइ छी जाउ, हम जाइ छी बनाबे ला खाना। ठीक छै, खाना बना कर रखिए, हम आबै छियो कनि मीता से मिलने आबै छियो। हाँ गेलै टुनकी वाला, आब हम आराम से बैठ के मोबाइल देखै छी, बाद में खाना बनेबै। जय श्री राधे कृष्णा। हाँ ले ले, चाय पी ले। ए हाँ, पहले ले चाय पी ले और फिर चाय पी ले। खाली पेट वाला दवाई खेलही कि नहीं खेलही? हाँ बेटा, खाली पेट वाला दवाई खेलिए। हाँ, दवाई टाइम टेबुल हे खाए। भगवान, एते तऽ लोक के पुतहुओ नहि मानदान करै छै आ तेते हमर बेटा हमरा मानदान करैया। सवेरे उठ के हाले से चाय बना के लिए आबैया बाबू हमर। भऽ गेलै, ओते नहि बाजै के छै। हम नहि सेवा करबो तऽ के तोरा सेवा करतौ? ए हाँ, चाय ले। हमरा एकरे लऽ कऽ चिंता रहैया हमेशा। कते उम्र भऽ गेलै, शादी बियाह नहि भेलै। मुँह देख, केस पाकि गेलै, दाढ़ी पाकि गेलै। घर से जे बाहर निकलै छी तऽ टोला पड़ोसा के मौगी सब कहैत रहैया, ये काकी, बेटा के बियाह करबै कि नहि, हेत कि नहि बेटा के बियाह? की कहिए ओकरा सबके? हमरा तऽ किछु नहि बेटा माथा काज करैया। तू चिंता नहीं कैल कर। रे इएह बाबू, चिंता से तोरा जे छै से मोन खराब हो जाइ छौ। रे बाबू, चिंता नहि करू तऽ केना आय? हर माय बाप के सपना रहै छै कि ओकरा बाल बच्चा के शादी बियाह होय, ओकरा घर में पुतोहु आबे, पोता पोती होय, अपना गोदी में रख के खेलैती पूरा में घूम घूम के पोता पोती के। जहिया के लिखल जेकरा रहै छै तहिये होइ छै, हैं लाख औनोने नहि होइ छै। चले खो, हरदम एकरा जे छै से हमरे लए कऽ चिंता रहै छै। केना नहि चिंता करू रे बेटा? घर द्वार के कोई कमी नहीं, पैसा रुपया के कोई कमी नहीं है, बीमारी के देह है, आ कखनो की भऽ जायत नहीं हो जायत। सोचे छली बेटा के बियाह हो जायत, पुतोह चलि आयत घर में, पोता पोती खेला लेब। भऽ गेलै, हरदम तू राति दिन एके गो चीज के गीत गबैत रहै छै। हले चाय पी ले, नाश्ता कऽ ले आ आराम करिहे दवाई खा कऽ, बुझलियै? मीता के हम कहने छियै कनियो अबै छियौ हम मिलने मीता सँ। सवेरे सकाल अइहे कऽ घरे। ठीक छै, दवाई खा कऽ आराम करिहे। हे भगवान भगवती, हमरा बेटा के बियाह भऽ जैते तऽ हमर सब सपना पूरा हो जैते। हे भगवती, अगर हमरा बेटा के बियाह हो जतो तऽ तोरा हम छागर चढ़बो। की हाल है यौ मिता? और सब बढ़िया छी? और मिता बढ़िया ने? आओ बैस बैस। की कहियो, हमरा पर ध्यान नहीं दिलिए की? हम तऽ यहाँ बात पर पूरा ध्यान देने छी, अपना भरि तऽ पूरा प्रयास में लागल छी। की कहै छी, कोन कोन गाँव नहि गेलहुँ अहाँ खातिर, आँय, अपना सासुरो में पता केलिए, लेकिन कहाँ लड़की वाला उभरि रहल यऽ यौ, नहि उभरि रहल यऽ यौ। जहाँ जाइ छियै घटक वाला न आ अहाँके फोटो देखबै छै लड़की वाला के, तऽ लड़की वाला अहाँके देखते मात्र फोटो छाटि दै है, कहै अजगर लड़का छै, दाढ़ी मोछ पाकल छै, एकरा से अपना बेटी के हम बियाह नहीं करब। मीता, अहाँ तऽ जनिते छियै कि हमर माय हर हमेशा बीमार रहै छै। ओकर एके गो सपना छै कि हमर बेटा के बियाह भऽ जाय, हमरा घर में पुतोहु आबि जाय आ जीता जिंदगी हम अपन पुतोहु के देख ली, पोता के खेला ली। बियाहो शादी के एगो उम्र होइ छै आ उ समय अहाँ गवा देलियै, तें ने जाके आब दिक्कत होइया अहाँके। मीता, अरे हम समय कहाँ गमेलियै, समय हमरा साथ में जे छै खेल खेललकै। आधा उम्र पढ़ाई में चलि गेलै और पढ़ाई के बाद जब सोचलियै शादी बियाह करबै तऽ बाबूजी गुजरि गेलखिन। उम्हर बाबूजी के देहांत भेला के बाद अब तुरंत बाबूजी गुजरलखिन आ तुरंत केना बियाह शादी होइतै, ताहि दुआरे कहलियै साल दू साल देखै छियै, एहिके बाद बियाह करबै। वएह चक्कर में 5 साल बीत गेलै। यौ मीता, हमहूँ बेबस भेल छी। हम तऽ कते गोरा के खुशामद करैत करैत रहि गेलहुँ। कहलियै हमर मीता कुमार छै, ओकरा लेल लड़की कतहु देखियौ, लेकिन की कहै छी, घटक वाला तऽ एक तऽ आबै नहि छै आ एबो करै छै एगो दूगो तऽ ऊपरे से लोकि लै छै निखार सब। समझ सकै छी अहाँके मजबूरी, लेकिन हम तऽ अखनो कहब जे मीता देखबै, ई नहि होय कि बादमे शादी बियाह तऽ हमरा कतहु ने कतहु हेबे करतै, लेकिन हमरा मायके किछु भऽ जेतै तऽ हम फेर बादमे अपने आपके माफ नहि कऽ पेबै। ताहि दुआरे अगर भऽ सकै तऽ कतहु देखबै। देखू हे मिता हे, ई नहि सोचब कि हम हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल छियै, हमहूँ तऽ प्रयासमे लगले छी। आब कोनो लड़की वाला टकरेतै तकर बाद ने हम अहाँके बियाह शादी करा देब, आँय, लेकिन कोनो लड़की वाला टकरेबे नहि करै छै। ध्यान देबै कनि। बुझक मीता हमरा कहै छै ध्यान दियौ, आँय, हम तऽ अपना भरि प्रयासमे लगने छियै आ मीताके उमरे एक्सपायर भऽ गेलै, लड़की वाला सब छाँटि दै है तऽ हम की करियै? लेबै ने बेटा, हम अपने हाथ से खा लै छी। नहीं, हम खुआ देबो। ए हे भगवान, हर जन्म में हमरा एहने बेटा दे है। बेटा हो तो श्रवण कुमार लेख, मगर हमर बेटा ओहने है, हीरा है, हीरा हमर बेटा। ए हम्म दोस्त छी यौ। ए हे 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 दोस्तिनी, की हाल समाचार? ठीक छै, अपन बताउ। ए अपन बढ़िया। अहाँ तऽ एबो जेबो नहि करै छी, मीता मना कऽ देलक हन की? नहि नहि नहि, ऐसन कोनो बात नहि छै। बोलली की से दोस्त, से अहाँके मीता अहीं से मिले ला आयल छै, से अभी तक ला से घर नहि गेलै हन। मीता तऽ हमरा से मिल कऽ गेलै, तखने चलि गेलै। हँ, हमरा से आयल छलै हन मिलऽ लेल, लेकिन ओ तखने चलि गेलै मीता हमर। काकी अहीं बताउ, अहाँ मर्दाबा हमरा से मारि पीट के दालि भात तरकारी बना लेलक हन आ खाना जे ठंडा हो जैते आ उहे खाना जे हम साँझ में देबै तऽ थरिया पटक के फेंक देतै अंगना में। हाँ अरे छोड़ ने हाले तू आ छोड़। ये सब बोलथिन कहथिन कि से मौगी नट्टी नहीं एक नंबर के, बतेथिन हमर कोनो गलती ई में है? कनिया झगड़ा लड़ाई करे से नहीं कुछ होइ छै, गई दुनू ने प्राणी हिल मिल के। ए जे ओनाहिते दुनूमे होइत रहै छै तोता मैना के लड़ाई छै ई झूठे दोस्ती नी की कहतो। एगो बात कहियन काकी? कहू ने कनिया, की बात? हमरा नहि लगै छनि कि आब हिनकर बेटा के बियाह होतनि। कनिया, केहन बात तू बजै छ? आय सब तऽ ताना मारबे करिया गांव घर के लोग सब, आ तू अपनो होका कहै छ जे अहाँ के बेटा के बियाह शादी नहीं होय। आय सही तऽ कहै छियनि काकी, देखथिन तहन तऽ पाकल पाकल दाढ़ी, पाकल पाकल केश, आ पूरा उम्र तऽ बीतिये गेलनि बेटा के, तऽ कोन लड़की हिनकर बेटा से शादी करतनि? हमरा बेटा के जरूर बियाह होते कनिया, केना नहीं हमरा बेटा के बियाह होते? सबटा दुख भगवान हमरे देते। भगवान भगवती कहलक तऽ घर वाला के छीन लेलक, आ हमरा बेटा के नहीं बियाह शादी होते, एहन बात नहीं बोलक कनिया। काकी, जे बात सही छलनि उहे हम बजलियनि, आ मन में दुख नहीं कर दियथिन। अरे केहन छै जमाना, केहन सरकार छै, आ पढ़ल लिखल छौरा सब देखू बेरोजगार छै। आ चश्मा लगा के देखू आइर पर उंघाबै छै, आ ई देखू बीए क क बकरी चराबै छै, आ ई देखू बीए क क बकरी चराबै छै। भतीजा। हाँ पितिया। अरे बीए क क बकरी चरा रहल छै। की कहियो पितिया, बिहार में अतेक नहीं बेरोजगारी छै कि अते पढ़ल लिखल व्यक्ति सबके बकरी आ भैंस चराबे पड़ी छै। बुझहक, अरे नौकरी चाकरी के लेल फॉर्म कतौ नहीं भरली रौ? की कहियो, कहाँ कहाँ नहीं फॉर्म भरलियै, हर चीज में पासो भ गेलियै, लेकिन बिना पैसा के कहाँ नौकरी लागे छै? हर जगह घूसे मांग करी छै। कहाँ से दी हम सब पाई रुपया गरीब आदमी? से तऽ सही बात कहलही भतीजा, बिना घूस के कहाँ आजकल नौकरी लागै छै। आइ बिल्टुए के बेटा के देखी, मास्टरी में नौकरी भेलै हन, खेती बेच के 2.5 लाख रुपया घूस देलकै, तकर बाद भेलै नौकरी। तब तू कहै छौ कि बकरी चराबै छै, बकरी नहीं चराबी तऽ कतऽ से खेबी हो पितिया? से तऽ सही बात कहली भतीजा। अरे तऽ फिर घर परिवार केना चलै छौ? की कहियो पितिया, कतेको लोग से कर्जा महाजन उठेने छियै, केना केना कऽ के घर दुआर चलबी छी से हमही जानी छी। की कहै छियै, 200-400 रुपया चला दहन। बुझक, आइ हम 200-400 रुपया तोरा दऽ दौ तऽ आइ दिन काटि लेबही, फेर काल्हि से फेर काल्हि से दोसर से मांगे ला जेबही? हाँ, रो कोनो एहन काज, ठोस पकिया काज कर, हाँ, जैसे 25-25 हजार रुपया आबो। तऽ एहन काज कहाँ मिलती पितिया? अगर एहन काज मिलती तऽ हम बकरी थोड़ी नहीं चरेतियै। मिलतो। अरे तोरा काजो नहीं करे पड़तो आ महीना के महीना तोरा पाई आबैत रहतो। काजो नहीं करे पड़तै? हाँ। आ महीना के महीना पाई आबैत रहतै? हाँ रो। पितिया, ई भऽ सकै छै? भऽ सकैए। एम्हर आ, एम्हर आ, कनियो के लऽ ले, कनियो के लऽ ले। एम्हर आबू तऽ। एम्हर आ। बुझक ए की कहै छै, घास काटे दू ना। एम्हर आबू ने, बाद में चलि जाए। ठीक छै। पितिया, की कहै छला कि बिना काज केले पाई एतै? तऽ कह ने, कोन काज बिना केले पाई एतै? देख भतीजा, तोरा एहन कुबेर के खजाना हाथ में दऽ दै छी, ओहिमे से झाड़ि झाड़ि के खाइत रहि जा अपन। हाँ। हाँ। तऽ अरे मेहनतो नहीं करे पड़तौ। कहलियौ भतीजा। हाँ। अपना कनिया के भाड़ा पर लगा दी न। हे हे, केहन बात करी छ? भाड़ा पर गाड़ी लगी छै, मकान लगी छै, कि मौगी कहीं भाड़ा पर लगलै या? ए रे, उ तऽ तोहर भाग तेज छलौ कि सबेर सकाल तोरा बियाह भऽ गेलौ आ मौगी लग में होता घेल छै। आँय, अरे ओकरा से जाके पूछी गन जेकर बियाह शादी नहीं होइ छै, ओने ओने ने खोजैत रहे भाड़ा पर मौगी रे। कथी अंट संट हमरा साई के सिखाबै छथिन? देखहक कनिया, हम तोरे भलाई के लेल कहै छियह। हाँ, सही बात कहै छै, भलाई के दुनिये नहीं छै। अरे देखहक कते दिन तू दुख कटैत रहबह? हाँ, आइ देखह केहन सुंदर मुंह कान छह, तब एहि रौदा में आबि के घास काटै छह। हाँ, कर्जा महाजन घर वाला उठेने छह, कर्जा महाजन वाला आबै ह तऽ गरियाबै ह, सैं के गलोधी लगा के लऽ जाइत रहै ह। हबे देख, पेंट नहीं ह एगो नीक जे पेहरता, फाटल छीटल पेहरने ह। हाँ, ताहि दुआरे नहि कहै छियौ, अगर तोरा भाड़ा पर लगा देबौ, 20-25 हजार रुपया महीना आबैत रहतौ, सुखी से अपन जिंदगी कटैत रही ह। बात में तो दम है। है ई हमर अपन पितिया है, ई कखन तो अपना सबके बारे में बुरा नहीं सोच सकिया। की सोचली ही बौआ? पितिया, हम तैयार छियै, की करे पड़ती कनिया के? देख बौआ, कनिया के हमरा हवाले कऽ दी आ तकर बाद देखी बियाहल मौगी के केना दोबारा हम बियाह करबा दै छियै। यस सर। हाँ बा। आज हमरा दोसर मर्दावा लगन भेजी छी तो उनका सीधा बात नहीं ना होता। कुछ नहीं हेतै, एक रिक्स पितिया ला रहल छै ना। की पितिया? हाँ भतीजा, डराय के कोनो बात नहीं छै, चल चलू कनिया चलू। तऽ लह पितिया, हम अखन अपना कनिया के तोरा हवाले कर रहल छियै, लऽ जा। आ कहलियो कि चलू। आ पाई कखन मिलतै? अरे 1 से 2 दिन में तोरा उ अकाउंट में पेमेंट गिरवा दै छियो, तू टेंशन नहीं ले पहिले। रहो मिलेला। चल अच्छा, चल ठीक है। चल। कतेक बड़का भगवंत छी हम। लोग के गाड़ी घोड़ा मकान नहीं भाड़ा पर लगी छै आ हमर कनिया भाड़ा पर लागि गेलै। आइ तू हमर सपना पूरा कऽ देले बेटा। आब हम मरिए जाब तो कोई गम नहीं है, कोई गम नहीं है हमरा। ठीक है दया करे कि कते सुंदर हमर पुतहु है, हमर पुतहु लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। हम वर्षों से यह दिन के इंतजार करे छलिए कि हमर बेटा शादी बियाह कऽ कऽ आ एगो सुंदर पुतहु के लेकर हमरा घर में जाए। आइ बेटा हम बहुत खुश छियो बेटा, हमर तबियत ठीक भ गेलो पुतहु के देख। बेटा हमर तबियत ठीक भ गेलो, हमर चांद ऐसन पुतहु है। गाँव घर के मौगी सब कहै छलै बेटा कि तोरा बेटा के बियाह शादी नहीं होतो। आइ हम सबके कभी गर्व से कहबै कि हमरा बेटा बियाह कऽ के लेलकै, लक्ष्मीनिया पुतहु एलै हमरा अंगना में। अब हमरो अंगना घर चह चह होतै, खिलखिलाते अब हमर अंगना घर। मैं तोरा एगो बात पता छौ? ई जे तोरा बेटा के आइ बियाह भेलो हने, एहि बियाह कराबऽ में सबसँ बड़ा योगदान छै हमर मीता के। आइ अगर मीता नहि होइते तऽ हमर बियाह नहि भऽ पैते। ई मीते हमर बियाह करेलकै, मैं ई मीते हमरा बियाह करेलकै। भगवान भगवती के कृपा से अहाँ के नहाइतो केस ने बौआ टूटे, हमरा बेटा के बियाह शादी करा देलहुँ। तऽ गाँव घर के मौगी सब कथी कहै छलैया, तोरा बेटा के हरदी चूना लगतौ, बियाह नहीं होतौ। आइ हमरा बेटा के बियाह भेलै नहि, सब अहाँ के चलते भेलै। अहाँ हमरा बेटा के बियाह करा देलहुँ। अरे जतऽ चूना लाले हम मित्र खड़ा रहते ओ तो हमर दोस्त के कोनो तरह के दिक्कते नहीं भऽ सकैया। मैं हाँ बेटा। देखी तू अपन पुतोह के, हमरा नहीं लगैया, हमरा नहीं लगैया कि एकरा से सुंदर कोई गांव में हेतै। बियाहो करेलकै तऽ कते सुंदर कनिया से करेलकै। कहावत में छै कि देर होइ छै लेकिन दुरुस्त होइ छै, बढ़िया होइ छै। चलू चलू गोसाई के गोर लागि कऽ हाँ कनिया आ तब जाकऽ जे यौ छै- मिता, अब हमहूँ चलै छी, बहुते समय दऽ देलहुँ। अरे मिता, फेर हम अहाँ से मिलै छी साँझ में। हाँ हाँ। ठीक छै? ठीक छै, हम तब चलै छी, हमर कनिया खोजै छै। हाँ चलै छी काकी। हाँ। गोर लागै छी, चलै छी हम। खुश रह। हे भगवान भगवती, तोहर लाख लाख शुक्रिया है कि हमरा बेटा के बियाह शादी भ गेल। हमरा भी एके गो सपना या कि अब एगो पोता पोती खेला ली आ तब जाके हम मरब। आइ कते सुंदर दिन छै कि आइ के दिन में अपना दोनों आदमी एक दोसर के साथ जोड़ी में बन्हा गेलिए। एहि दिन के कहिया से हमरा इंतजार छलै। लोग सबके देखै छलिए तऽ हमरो शौक लगै छलै हन कि हमर कहिया बियाह हेतै, लेकिन लेकिन आइ हम बुझि गेलिए कि जहिया जेकर लिखल होइ छै तहिये बियाह शादी होइ छै, अपना औनेला से किछु नहि होइ छै। अहाँके देख कऽ, अहाँके देख कऽ हमर माँ खुश भऽ गेलै। लेकिन की भेल? हट के रहो ना, हमरा दोसर मर्दवा के साथे ना करे में नहीं निक लगैया। दोसर मर्दावा? अरे हम अहाँके दुल्हा भेलहुँ, हमरा यहाँ के शादी भेलै हन तऽ हम दोसर मर्दावा केना भेलियै? आइसँ अपना दुनू आदमी पति पत्नी छियै ने। छोड़ू ना, पतियो पत्नी रहतै तऽ अहाँके जे मन हेतै सएह करबै कि हमरो मन चाही? अच्छा कोनो बात नहीं, अगर अहाँके अगर अहाँके मन अगर हमरा से बात करो में नहीं है, हमरा साथे बैसे उठो में नहीं है, तो ठीक छै, हम अहाँके जबरदस्ती जबरदस्ती नहीं करब। जाओ आराम करू अहाँ। आराम करबै पर हम अकेले, अहाँ साथ नहीं। हे भगवान, ई कथी अनाप शनाप बजै छै तखन सब? ई लिअ चादर आ सुत जाउ नीचा। अरे नया नया अपना दुनू आदमी के शादी भेल हन और दू जगह बिस्तर रहते, अगर माई के पता लगते तो की सोचते हो? देखियो अहाँ कहलहुँ कि हमरा शरीर में नहीं सटक या हम नहीं सटब, हमरा से नहीं बात करू, हम नहीं बतियाब, लेकिन अहाँ एहि कात सुति रहू और हम ओहि कात सुति रहै छी, ऊपर सुतऽ में की एतराज छै? अहाँके हम कह देली ना, अहाँ नीचा सुतू तऽ नीचा सुतू। बजर खत्म नहीं करे वाला तू जे दिन से जे लापता जा जा जा, तू कहां समझ गेलै। तू बस तू नहीं रहे के घर में से जा, समझ गेलै बौकी, समझ गेलै। हम जे कनी नहिरा के बतियाइत रहै छलियै फोन से तऽ तू बजर खसन हमरा कहै छलै कि छोड़ा मर्दावा से बतियाइ छी, हाँ, छोड़ा मर्दावा से। हम बात यहाँ छै, देखिए देखिए, एहन बात है कि हमरा दोस्त के बियाह शादी नहीं होइ छलै, हाँ, ताहि के चलते हम लड़की के खोजे के तलाश में 2 दिन से गायब छलियो घर में। रे बजर खतरा, तू बोली नहीं कि दोस्त के बियाह करवावे छलै कि तू अपने कोनो मौकी छोड़ के रख ले छी? एगो बात पता चललो हन? कथी? दोस्त के बियाह भ गेलै, भ गेलै दोस्त के बियाह। अहाँ के दोस्त के बियाह हो गेल? हाँ। उहे ना यो जे एकरा कहै छलै मीता, मीता। मीता के बियाह हो गेल? हमरा मीता के बियाह भ गेलै ना, हम ही करेलिए बियाह। गे my, गे my, ओ बुढ़वा मर्दाबा के कोन छौरी पूछ लेले? सुखाड़िए के बहू से बियाह करा देलिए अपना मीता के। गे my, गे my, तो माने उ छौरा छोड़ देले अपना बहू के से ओकरा से बियाह करवा देलिए? नहीं गे, नहीं गे, भाड़ा पर, भाड़ा पर बियाह करा देलिए। 25,000 रुपया पर महीना देते ओकरा, बुझली? बात भ गेल है सबटा दीदी। गे my, गे my, छोड़ियो मौगी भाड़ा पर लगी है। गे गे, कोन एहन चीज है जे भाड़ा पर नहीं लागै छी? हाँ, अरे सब चीज आइ काल्हि के दुनिया में भाड़ा पर लागै छी। 25,000 रुपया जे ओकरा पर महीना देतै सुखरिया के, उएह में से की करबै, 15,000 रुपया ओकरा दऽ देबै आ 10,000 रुपया ई अपना राखि लेबै। बैठल ठन में 10,000 रुपया पर महीना कमेबै। हाँ यौ, उ सुखरिया बजर खसौना के देह में घुन लगले छलै से बहू के भाड़ा पर लगा के खैतै बहू के कमाई। हमहूँ इएह सोचै छी, अगर तोरो कोई भाड़ा पर लै ला चाहते तऽ हम लगा देबै तोरा। रे बजर खसरा, तै दिन में तो तोर हम खून पी लेबो, जा। कच्चे चिबा के खा लेबो, समझली कि ना? हमरा तू भाड़ा पर लगो। मजाक करियो, मजाक करियो, मजाक करियो, मजाक करियो गे, मजाक करियो, मजाक करियो। हमर मीता संकट में छलै, ओकरा बियाह शादी नहि होइ छलै, या कराइए देलियै हम भाड़ा पर बियाह, तऽ की जुलुम केलियै? रे मर्दाबा, तू तो अपना मीता के तो भाड़ा पर के मौगी से बियाह करवा देली, आ जाय दिन में जे ओकरा पता चलतो तै दिन में की होतौ? अरे की हेतै, जाहि दिन हेतै ओहि दिन देख लेबै हम। कनिया, हे कनिया, किताई के दर ई एगो घर में दू दू गो बिछाना। हे कनिया, कनिया, सुतले रहबा आय कि उठबा, चाय पानी पीबा, खाना पीना खैबा कि सुतले रहबा एते बेर ले? एते टा के बेड है ये है तब फिर नीचा में केला बिछाना भेल है? एगो घर में कभी दू दू गो बिछाना भेलै? हाँ, एतऽ के छलै सुतल? अहीं के बेटा छलै सुतल। हाँ, हमर बेटा? हाँ। छलैया? हमरा से जे पूछै छथिन, अहाँ अपना बेटा से जाके पूछू ना। अपना बेटा से जाके पूछिए? आ ये कनिया, तोरा नया नया बियाह शादी भेलो ह, आ त दुनू प्राणी एक जगह सुतब त हमर बेटा नीचा में सुति रहले, तू ऊपर में सुति रहल, की बात है? कथी होइ छै? कोनो बात के बात तऽ ऐसन छै ने कि दोसर मर्दबा के साथे हमरा सुते में नहीं नीक लागे। दोसर मर्दाबा? ई की बात कर रहल छा कनिया? दोसर मर्दाबा कहाँ से भेल? आय, हमरा बेटा के संगे तोरा शादी बियाह भेलो हा, शादी बियाह कऽ के हमरा घर में अयला हा। आय, तू हमर पुतहु छौ, उ हमर बेटा है। आय, तो तो दोसर मर्दाबा केना चलि एलै? आय, ई बात सुन अहाँ अपना बेटा से जाके पूछू, हमरा लगे नहीं कहू। कनिया, एगो बात हमरा कह, हमर बेटा तोरा कुछो कहलको, कोनो चीज के दिक्कत दै है, कोनो चीज कहै है, तऽ तू हमरा खोलि कऽ कह। हम अपना बेटा के समझेबै बुझेबै जे बौआ रे, कन्या के एना कैला कुछो कहै छौ, की बात है। आ तू हमरा खोलि कऽ कहबह तब ने, हम तोर सास छियै। तोरा कोई चीज के घर में दिक्कत होतो तऽ तू हमरा कहिया आ हम अपना बेटा के कहबै। तोरा डराय के कोई जरूरी नहीं है। कह देली हम, हमरा से ओते बात नहीं बजबा, हमरा मना कैले है। मना कैले? हाँ। हाँ। तोरा के मना कैले है कन्या? आ अहीं के बेटा के दोस्त मना कैले। अहाँ के जे बात पूछे के है, जे ओकरा से जाके पूछू। के दाई, के दाई, ई की बात बोज रहल छी कन्या? कहै छै जे भी बात पूछे के है जे अहाँ अपना बेटा के दोस्त से जाके पूछू ग। तऽ ठीक छै, सबटा बात ओकरे से पूछल जतै कि सच्चाई की छै। सच्चाई की छै? आइयो, एते सुंदर कन्या से यहाँ के बियाह करा देलहुँ आ तब जाके आब हमरा से पूछे छी सच्चाई की छै? हाँ? अरे, एहि दुआरे अहाँ से पूछै छी कि कनिया तऽ दोसरे दोसरे बात बजै छै। आय आइयो मीता, हम ओकर जे छै से घरवाला भेलियै आ हमरा कहै छै अहाँ हटि कऽ रहू, अहाँ अलग बिस्तर करू, हम अलग बिस्तर करब। हमरा दोसर मर्दाबा के साथ पता नहि कथी कथी अजीब अजीब बात सब बजै छै। हम की अहाँके देखियौ कहू? मीता, बात एहन छै कि देखियौ, नया कन्या मनिया छै, अखन डर होइत हेतै, अखन अजीब लागैत हेतै अहाँ ने, ताहि दुआरे ओ कहैत हेतै एहन एहन बात। आयो, अहाँ केहन लोक छी मीता? हम ओकर घरवाला भेलियै तऽ डर कोन बात के यौ? घरवाला घरवाली भेलियै तऽ एक साथ जीवन बिताबऽ के छै, तऽ आब ओकरा हमरा से डर लगतै, हमरा से नहि बात करतै तऽ ओ केकरा से बात करतै? लोक मालो जाल खरीदै छै तऽ नया नया में अनैते हरकैत रहै छै, लेकिन ओकरा स्थिर से चुचकारि के पीठी के सहलेलक, तकर बाद स्थिर होइ छै कि नहि होइ छै? हँ, तऽ नहि ते आब अहाँके परिवार यऽ, स्थिर से ओकरा समझैयौ बुझैयौ। सब बात तऽ ठीक छै मीता, लेकिन लेकिन अहाँके पता यऽ, अगर हमरा माय के ई बात पता लगतै कि हमरा कन्या के साथ में एहि तरह के बात विचार चलि रहल छै, दू जगह घर में बिस्तर भऽ रहल छै, तो माय की सोचतै? यो बढ़िया है ना, दू जगह बिस्तर होइया से है। दुहर पर मैं सुतल रहैया, घर में कन्या सुतल रहैया है, आ बीच में यहाँ बिस्तर लगा के सुत रहू। अरे, मैयो तो बीमार रहैया, ओकरो तो देखे के है, हैं? दे अनाप शनाप कथी अहाँ मीता बजै छी? झाक हम ही अनाप शनाप बजै छियै। हर बात आ कहलू के उ घुमे सब नहि बात जाइ छोड़ू, छी। उ सब बात छोड़ू। कहलू 25,000 रुपया जे अकाउंट पर कहने छल लगा देने, 25,000 उ की रुपया भेलै? अहाँके पाई के पड़ल यऽ, तऽ हम ई सोचि रहल छी कि नया नया बियाह शादी भेलै, अखने से उल्टा पुल्टा घर में की भऽ रहल छै। अहिरौ बा, पाई के हमरा पड़ल नहि रहतै? हाँ? अच्छा, ई कहियो कि हम 25,000 रुपया जो अहाँ कहलियै महीना में भेजऽ के छै, तऽ 25,000 कथी के हम भेजिए महीने महीने? अरे बा, केहन बात बाजि देलियै यहाँ। अरे, अहें के कन्या के बाबूजी के देबा के छै ने, ओकरा से तय भऽ गेल छलै। हाँ, उ बड़ बीमार रहै छै, ओकर खेबा खर्चा के जोड़तै? यहीं जोड़बै ने, ओकरा के है दोसर देखनाहार? ताहि दुआरे 25,000 पर महीना अहाँके दैये पड़त, आ नहि देबै तऽ ओकर बाबू ई नहि होय कि अहाँके दरवाजा पर पहुँच जाय। पहुँचबै कथी, पहुँच गेलियै। कहाँ छी घरवारी सब? 25,000 महीना के करारी करा लेलक आ हमरा मौगी के लिए आयल आ पाई नहीं देलक। अगर पाई नहीं देलकै तो अखन के अखन हम मौगी लऽ के चलि जेबै। ए, बाहर निकल। के माय गे माय, ई तऽ हमर घर वाला छै। बाहर निकलू ना, चलू अपना घर, नहीं एतऽ रहके, चलू। के भेल? अरे, हेतै कथी, 25,000 रुपया महीना पर बात भेल रहै आ यहाँ एको रुपया नहीं अखन देलकै। चलू, ऐसे नीक तऽ अपने बकरी चराबे दिन गुजारा काटब, चलू। खबरदार जे हमरा पुतहु के हमरा घर से लेकर गेलहुँ। तोरी बहिनी, एहि बुढ़िया के समझावे पड़ते। ए बुढ़िया, की बाजि रहल छै? ई तोहर पुतहु नहि, हमर बाउ छै। रे, उल्टा सीधा नहीं बजिए ना तो चप्पल खोल के मुंह नाप लेबौ। ई हमर पुतहु छै आ हमरा पुतहु के लेकर तू एता से चलेबी तो एते मजाल मारबो एका जगह के मुंह लाल कर देबो बद खसुआ नहीं तो। ए, तू अपने मने मारबही, एकरा से हमरा 5 साल पहले शादी भेल है। 5 साल पहले तोहर शादी भेल? की बात? के छै ई? के छै रे? के छै छोरा ई हमर कनिया के हाथ पकड़ने छै रे बौआ हम की जानि गेली छड़ा किया छै ई जखन से आयल या तखन से कहै छै हमर बौ या आ कनिया के लेके भागल जाइ छलै तऽ हम रख दियै या रे हाथ हाथ केना छोड़बी हमर कनिया है तोहर कनिया हो हाँ रे ई पागल पुगल भऽ गेलै की कहै कहै छियो अरे एकरा साथ हमरा शादी बियाह भेलै हन तऽ सब तोहर कनिया के अरे चाचा ये अहाँ के मौगी नहीं है ये हमर मौगी है तोहर मौगी केना भेलो रे अहाँ के झूठे के शादी करे लग अहाँ के मिता 25,000 रुपया महीना झूठे के शादी होइ छै रे कपार पर धक धक झूठे के शादी होइ छै रे कोन 25,000 रे हमरा कहलक कि हर महीना तोरा 25,000 रुपया दे तू तो अपन मौगी एकरा दऽ दे मीता कहने छलै 25,000 रुपया वाला बात एकरा से पूछल हे इम्हर आ। कहलियौ तोहर बाप बीमार होइ छौ की नहीं तऽ फेर मीता हमर कहै छलै कि तोहर बाप के हर महीना 25,000 रुपया दै के छै ई केकरा 25,000 दै वाला बात कहै छलै हन ये दया के दया हमर बाप तो 5 साल पहले मर गेलै और 25,000 रुपया तो हमरा बाप के नहीं हमरा साल के दै छल ये हमर घर वाला हमर राजा जी है, ये हमरा मंगलसूत्र डाल रहे है हाँ ई तोहर घर वाला छौ हाँ ये हमरा घर वाला छै तो जब तोरा हमरा साथ बियाह शादी भेलै तऽ किया ने कहली कि तू शादीशुदा औरत छी के ई तो अहाँ के दोस्त कहले छलै कि नहीं बतावेला अच्छा तै के मतलब ई सारा कैल धैल हमर मीता के छै उएह जानि बुझि कऽ हमरा फसेलकै बियाहल मौगी के साथ ओकरे से पूछल जेतै कि आखिर किया एते बड़का गद्दारी केलकै हमरा साथ मुँह कथी देखी छै एते दिन ओनाहिते रखल के 25,000 रुपया लऽ के जाबी चल बढ़नी लेकर नहीं हम छांटबै जे 25,000 रुपया देबै चल तू कन पिया तोहर बनरी तू बनरी गे गाछ पर से कूदलो टूटल टेंगरी गे पिया तोहर बनरी तू टांग बनरी तऽ हम तोड़ब मीता टांग हम तोड़ब चा। आइयो कते घटिया आदमी छी ऐं अहाँके हम भाई बुझै छलहुँ हन ऐं और अहाँ एते बड़का छलबाजी हमरा साथ करब ऐं अरे बा की बात भऽ गेलै मीता जे एते खिसियाल छियै यहाँ आँय, एगो बात कहू अहाँ जब अहाँके पता छलै हन कि ई मौगी शादीशुदा मौगी छै शादीशुदा छै एकरा बियाह शादी भेल छै ऐं तब अहाँ एकरा साथे हमरा किया फंसवा देलहुँ बुझहक तऽ अहाँके नहि पता अरे हमरा कतऽ से पता लगते अहाँ कहबे नहि कलिए कोई कहबे नहि केलकै तऽ हम की जान गेलियै कि शादीशुदा मौगी छै अरे 25,000 वाला बात जे कहै छलहुँ तऽ एकरे अकाउंट पर कहै छलहुँ ने भेजै ले। अरे 25,000 रुपया तऽ अहाँ कहलियै मौगी के बाप के दै के है कि अहाँ ई थोड़े कहलियै कि एकरा सै के दै के है देखियौ ओ तऽ झूठ बाजि के हम कहलहुँ अहाँके ताकि अहाँ यौ भेज देबै यौ शादी बियाह कहीं झूठ बाजि कऽ भेलै हन यहो मीता शादी बियाह में झूठ एक सौ बाजिए पड़े छै आ जब तक झूठ नहीं बजे छै तब तक बियाह शादी हेबे नहीं करे छै तऽ ताहि दुआरे झूठ बाजि कऽ बियाह करै छै तऽ तुरंत बियाह भेलै आ तुरंत तलाक भऽ रहलै हन हाँ, जेना झूठ बाजि कऽ कखनो बियाह शादी करबाक चाही ए हमरो बियाह में हमर बाबू झूठ बाजल है आ, कुछ आइए अहाँ के देखा सुनी करे ला हमर बाबू गेल छै तऽ हमरा बारे में हमर बाबू की कहलक कि अहाँ इंजीनियर छियै इंजीनियर छियै छियै कथी हम कुत्ता बिलाइ कुत्ता बिलाइ बुझा बुझा केहन बात बाजै छी अहाँके से भेलहुँ ये जे भी कुछ छियै लेकिन अहाँके से छी हैं आ ओतबे ने मीता अहाँ कतऽ छी हैं अरे एक हमर जे बियाह भेल छलै तऽ एकर बहिन के फोटो देखेने छलै आ भेलै केकरा से तऽ ई भुटिया मौगी से हैं अहाँ साथ में एते भेल तऽ उएह के बदला हमरा लऽ रहल छी की अरे सच सच अहाँके कहबाक चाही आ देखियौ हमर माय के ई बीमारिया छै हैं कखन से नहि छै डॉक्टर कहलकै एकरा टेंशन नहि दै लए और बुझाइया ई बुढ़िया के सब बात पता लागि गेलै ताहि दुआरे ई कहि रहल छै माय माय नहि कह की करबही जे कपार में लिखल रहै छै सएह हेतै अगे हमरा हमरा कोला मारै छै तू तोरा कहले चिकन मौगी से बियाह क के लावे लाके बियाह से बियाह क के चल अइले आय, तोरा दौर दुनिया में कतौ नहीं मिलो लड़की से एने से बियाह क लेले आय, हे भगवान की करी? कहलियो हमरा तऽ ई ने फंसा देलक हैया ई मीता इएह ई नहि कहलकै जे ई बियाहल मौगी छै ई तऽ कहलकै कुमारि छै हट हट दे तू तोरा पिलुआ फड़तौ कीड़ा फड़तौ एक जन्म में की कैले से भुटवा भुटिया भेले बंगरा बंगरी भेले टरका टरकी भेले आय आइ जन्म में हमरा भोला भोला बेटा के जब फंसा देले ह त रुखी में जला भोता जा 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 केहन गारि दै छी नहि काकी नहि दियौ। केहन गारि दै छी आइए जाहि समय में अहाँके बेटा के बियाह करा देलहुँ ओहि समय में आशीर्वाद देलहुँ बौआ नहाइतो केस नहि टूटे हैं आ अखन हमरा एहन एहन शराब दऽ रहल ओहि छी समय नीक काज कैले हमरा बेटा के बियाह शादी करा देले भोला वाला बेटा के आ ई नहीं तू कहली जे हम तोरा बेटा के फंसा देली हमरा मदर खान सौ कर फुटा नहीं त ओहि त शराब दे छो तोरा कहियो नीक नहीं होतो जा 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 भऽ गेलै, छोड़ि यौ दियौ, छोड़ि मीता यौ यौ उस दिन याद करू हाँ, बार बार अहाँ फोन कऽ के हमरा परेशान केने रहै छलहुँ मीता अहाँ कतौ लड़की देखियौ ने हमरा बियाह करा दिअ ने हाँ, आ मंदिर पर केना कानै छलियै कहै छलियै हमरा माय के सपना है कि हमर बियाह देखी हाँ, आ जब करा देलहुँ तब हमरा एते बड़का उल्हन उपराग दऽ रहल छी उ सब बात छोड़ पितिया जे 25,000 रुपया छै से हमरा दे दिया अरे भाई जो न रो जो न बहू के लऽ के जो न मेटर कहाँ सुलझा रहल छै अखन हाँ, जो अखन जो तोरा बहू के नीक नहीं हेतो पितिया देखिया साँचो में तोरा कीड़ा पड़तो चलू अरे बा उमरो से हमरा शराब दऽ रहल यऽ ई उमरो से शराब दऽ रहल यऽ आ यौ दुनू तरफ से हमरा जेना लागे बाबाजी के बेल हाथे हाथे गेल माय पहिले खसुआ कहलियौ। 10,000 के लोभी कर ले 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 10,000 रुपया चुप रहना चुप रहना मेटर अझरा गेलै अखन देखै नहि छी हाँ, कहलियो मैं चिंता नहीं कर तू चिंता नहीं कर अरे क्या बेर ने हम तोरा कहलियो कि शादी बियाह तो ऊपर से जोड़ी बन के अबै छै हमरा कपार में बियाह लिखले नहीं छै आ हमरा कपार में की रहतै हैं हम एते उम्र हमर भऽ गेलै तऽ तू कहै छी बेटा के बियाह नहि भेल हन अरे हमरे सन सन कतेको छै जे मुँह बेने छै जे घटक अबै आ बियाह शादी होय हैं आ एको गो घटक नहि अबै छै दिन प्रतिदिन लड़की के जनसंख्या कते कम भेल जाइ छै तब बेटा वाला सबके बियाह कतौ हेतै हैं कतौ से लड़का सबके बियाह हेतै जब लड़किए नहि रहतै तऽ लड़का के बियाह कतौ से हेतै लोक गर्भे में बेटी के मारने जाइ छै हैं तऽ जब बेटी रहबे नहि करतै तऽ कतौ से बियाह हेतै तऽ ताहि दुआरे कोनो बात नहि मिता हाँ मिता हाँ हाँ तामस पीत में आवेश में आबि कऽ जे छै से अहाँके उल्टा पुल्टा कहि देलहुँ अहाँ तऽ अपना भरि प्रयास केलियै लेकिन जे छै से सफल नहि भेलै लेकिन एगो बात कहै छी मिता शादी बियाह में कखनो झूठ बाजि कऽ बियाह नहि करेबाक चाही कियाकि बादमे जब सच पता लगै छै तऽ रिश्ता जे छै से रास्तामे बदलि जाइ छै बुझलियै आओर इंसान भटकि जाइ छै ताहि दुआरे शादी बियाह सच बाजि कऽ करी देख लेलियै दर्शक बंधु आइ काल्हि शादी बियाह होइमे कते कठिनाई भऽ रहलै हन आओर एहि सबके पीछे छै भ्रूण हत्या आइ काल्हि बेटी के लोग गर्भे में मारि रहलै हन एना नहि हेबाक चाही ताहि दुआरे कहै छी जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बेटी के कखनो भी भ्रूण हत्या नहि करबाक चाही बेटी के गर्भ में नहि मारबाक चाही तऽ दर्शक बंधु केहन लागल अहाँके कहानी ई कहानी अगर नीक लागल हुए तऽ एकरा ज्यादा से ज्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production के फॉलो करब फेर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ एक साथ जय मिथिला जय मैथिली।